2 दिन पहिने हुनकर विवाहक 8म सालगिरह छलए, मुदा हिरेन बिसरि गेल छलए आ ऊपरसँ घरो देरीसँ आयल छलए। फेर तऽ कहैके की बात, बड्ड झगड़ा भेल ओहि दिन दुनू गोटामे। तामस ठंडा भेला पर हिरेन अपन घरवालीके मनबैके कोशिशो केलक, मुदा घरवाली तऽ घरवाली होइ छै। आब हुनकर इच्छा, माफ करैके तऽ करत आ नहि करैके तऽ नहि करत। विवाहक किछु साल तक तऽ सब किछु ठीक छलए, मुदा धीरे धीरे प्यारक जगह कड़वाहट लऽ लेने छलए आ रोमांस के झगड़ा। आब तऽ एक दोसर के प्रति सम्मान के बीच में हुनकर स्वाभिमान आबऽ लगल छलनि। एक दिन छलै जब दुनू के बुझाइ छलनि कि ओ एक दोसर के बिना जी नहि सकै छै, मुदा आइ वएह दुनू प्रेमी एगो छत के नीचा अजनबी जकाँ रहि रहल छलाह। आखिर केओ अपन मैरिज एनिवर्सरी केना बिसरि सकै छै? ओ आब हमरासँ पहिने जकाँ प्यार नहि करैत छथि। सोफा पर बैसल त्रिवेणीके मनमे ई ख्याल एलै। ओ अपन पतिसँ एतेक नाराज छलैया कि पाछाँ 2 दिनसँ हुनकासँ ठीकसँ गपो नहि कऽ रहल छलखिन। तखने दरवाजाके घंटी बाजल। ओ जाकऽ दरवाजाके खोललखिन। सामनेमे देखलखिन बारिशमे भीजल हिरेन खड़ा छलैया, हाथमे फूलक गुलदस्ता लऽ के आ चेहरा पे मंद मंद मुस्कान सेहो। मुदा त्रिवेणी अखनो हुनका माफ करैके मूडमे नहि छलखिन। या ओ गुलदस्ताके नीचा फेंक कऽ फेरसँ झाड़ऽ लगलखिन। अहाँके की लगैया कि एहि तरहसँ गुलदस्ता दै से हम बातके बिसरि जायब? अगर अहाँके सचमे प्यार अछि तऽ दिखाउ, एहि तरहके झूठ मूठके नाटक नहि करू। हिरेन किछु कहिते ताहिसँ पहिले घरके अंदरसँ मोबाइलके घंटी बाजैके आवाज सुनाइ देलक। त्रिवेणी अंदर जाके फोनके अपन हाथमे लेलक आ कॉल करैवलाके नंबर देखलक। ओकरा कनि आश्चर्य भेल, ओ कॉल हिरेनेके छलए। मुदा जब ओ फोन उठेलक तऽ दोसर तरफसँ कोइ अनजान मर्दक आवाज सुनाइ देलक। हेलो मैडम, हम मधुबनी पुलिस स्टेशन से सब इंस्पेक्टर विजय सिंह राठौर बात कऽ रहल छी। की ई नंबर हिरेन शर्मा के घरक अछि? जी सर, की कोनो प्रॉब्लम छै? हमरा खेद अछि, मुदा एगो दुर्घटना भेल यऽ जाहिमे एगो आदमी के मृत्यु भऽ गेल अछि। हमरा हुनकर जेब में एगो पर्स आ एगो मोबाइल भेटल जाहिमे अहाँके नंबर होम नाम से सेव अछि। हमरा हुनकर शरीर के पहचान करबैके लेल किनको आवश्यकता छै। कि अहाँ अभी हॉस्पिटल आबि सकै छियै? त्रिवेणी के दिल बैसि गेल। ओ अचंभित छलाह। ओ कहलक, मुदा हमर पति तऽ घर पर अछि हमरा संगे। क्षमा करब महोदया, मुदा ई घटना 2 घंटा पहिले भेल अछि जब ओ रेलवे स्टेशनसँ बाहर निकलि रहल छलाह। त्रिवेणी के होश उड़ि गेल। ई केना भऽ सकै छै? ओहिसँ पहिने ओ ककरोसँ सुनने छलए कि कखनो कखनो आत्मा एहि दुनियाके छोड़ैसँ पहिने अपन प्रियजन सबसँ भेंट करैके लेल आबै छै। अपन आँखिमे ओ लोरके लऽ के हॉलके तरफ भागल। हिरेन ओहिठाम नहि छलाह। पुलिसवाला ठीके कहि रहल छलैया। आब ओकरा पछतावा भऽ रहल छलए कि हिरेन मरैके बाद अंत समयमे आखिर बेर ओकरा मनबैके लेल आयल छलए, मुदा ओ तामसमे आबिके हुनका संगे जे छै से घटिया किस्मके बर्ताव केलक। कते बड़का झल्ली अछि ओ कानैत जे छै से फर्श पर बैठ गेल। ओ मौका हमेशाके लेल हाथसँ निकलि गेल। ओ पुरान दिनक घटनाके याद करऽ लागल कि ओ विवाहसँ पहिने रोमांटिक लव स्टोरी आ हिरेन के थिएटर के अंदर सभक सामने में विवाहक लेल प्रपोज केनाइ, अधरतियामे ओकरा लेल मैगी बनेनाइ आ अपन बेसुरा आवाजमे अरिजीत सिंह के ओ गाना गेनाइ, मानू सब किछु ओकर आँखिके सामनेमे भऽ रहल छलए। त्रिवेणी अपन आँखिके बंद केलक आ भगवान से प्रार्थना केलक, हे भगवान, बस एक बेर हमरा मिला दिअ ताकि हुनका हम कहि सकियनि कि हम हुनका से कतेक प्रेम करै छी। तखने अचानक बाथरूमसँ आवाज सुनाइ देलक। दरवाजा खुलल। हिरेन बाहर आयल आ कहलक, स्वीट हार्ट, हम अहाँके बतेने बिसरि गेल छलहुँ कि आइ साँझमे ट्रेनसँ आबै कलामे हमर पर्स आ मोबाइल चोरी भऽ गेल छलै। त्रिवेणी दौड़ैत हुनका लग गेलै आ हुनकर गलासँ लिपटि गेलै। अक्सर हम अपन प्रियजनके संगे एहन बर्ताव करै छियै जेना हम अनजानो लोकसँ नहि करै छियै। कनि सोचू कि अगर अहाँके मालूम हुए कि अहाँ अपन प्रियजनसँ आखिर बेर मिल रहल छी तऽ की अहाँ हुनका सङ्गे जे छै से खराब बर्ताव करबै? ई तऽ एगो काल्पनिक कहानी अछि, मुदा जीवन अहाँके दोसर मौका नहि दै छै। ताहि दुआरे ओ एगो मौकाके अपन हाथसँ नहि पिछड़ऽ दिअ। आ किएकि ई कोइ नहि बुझै छै कि कोन पल ओकर आखिरी पल भऽ जाय। ताहि दुआरे अपन प्रियजनके सङ्गे हरदम एहन व्यवहार करू मानू अहाँ कि हुनकासँ आखिरी बेर मिल रहल छी। उम्मीद करै छी अहाँ सबके ई वीडियो पसन्द आयल हैत। तऽ हम आकाश अब अहाँ सबसँ विदा चाहब, मुदा एहिसँ पहिने एकटा चीज कहै लए चाहब कि वीडियो अगर अपनेके नीक लगल हुए तऽ लाइक, कमेंट आ शेयर जरूर करब आ चैनल पर पहिल बेर आयल छी तऽ चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ लेब। धन्यवाद।